सोमवारी, भोला बाबा होइयो ना सहाय। भोला बाबा के तऽ पूजा कऽ लेली, लेकिन तुलसी मैया के सेहो पूजा करऽ पड़तै ना। के दीदी, के दीदी, हमर घर वाला गेली है बाजार, अभी तक नहीं एली है। हमरा बुझाइया बड़ा बढ़िया बढ़िया फल फूल सब लऽ कऽ एतै। हाँ, फटाफट पूजा कऽ लै छियै तुलसी के। हे तुलसी मैया, एहि साल हमर पूरा कोठी के जते बखारी सब है, सब भरि दिया। हे माता, तोरा ना हम 4 किलो लड्डू चढ़ाबो आ 2 किलो पेड़ा। हे तुलसी मैया, उ जे बोनमा के खेत में के जे अथी हो, कथी कहे के, रबी राई सब चढ़ जाए। कैला तो उ मुरी मचरा ना हमरा हमर बाड़ी में के सब हे जते चले के लत्ती फत्ती सब चढ़ा देलकै। हम ओहो लाइन पूजा करै छियो, ताहि दुआरे दुश्मन के अच्छा होई आ हमरा घर परिवार के विजय होई। जय हो माता। जाइ छै, पूजा उजा भइए गेलै, लेकिन एक तऽ कहियो पर सोमवारी ना करै छी, लेकिन लास्टो लास्ट के ई सोमवारी कऽ लेलियै। हमरा तऽ भूख है पेटमे तऽ बाप रे बाप गैस्ट्रिक भऽ गेलियै। अगर हम नहि जे खयबै कहूँ जल्दी कुछ ने कुछ तऽ हमरा बुझाइए तेना साँस अटकि जेतै। तऽ ताहि दुआरे जाइ छियै फलाहारके व्यवस्था करैके लागि। तऽ घरवला गेबे कयलै, मुदा सबइके खीर बनबै, साबूदानाके खीर बनबै आ घरवला अयतै तऽ आम लागि पठेने छी। कहलियै जाउ, लास्टे महीनाके सीजन है, आम लऽ कऽ आयब, अगला साल एके चोटी खबै आम। तऽ ताहि दुआरे अपना घरवलाके पठेलियै आम लाबै लए। पक्का हमर घरवला लऽ कऽ अबिते होतै। ताबे जाइ छियै, घरमे के कुछो कुछो होतै फल फूलवला प्रसादीमे के रहि गेल से खा लै छियै आ जब हमर घरवला अयतै तऽ तुरन्त आमके फलाहार सेहो कऽ लेबै। कते दूर हमे होय ने, अहाँ कखन से कहै छी अहाँ हबे, अहाँ हबे आइए ये घर हबे? घर? हाँ। कल्पनो नहि करब। जे my, जे my. कथी हमरा बुझै तऽ छियै? घर है घर। हे, हमरा नैहरा में फूस वाला घर है। चलू, कम से कम कोठा वाला घर में तऽ जायब कि ने? आउ ने, हम देखा दै छी। चलू। ये है घर है। ये घर हवे? हाँ, देखै छी, एगो गेट में ताला लागल, एगो खुलल है। गिरी वाला हवे ये? हाँ? हाँ, एकदम कंपाउंड घेरल बेरल, घेरा से मन सब कुछ है कि भगवान के लेल। कोठा वाला घर हवे। तऽ कथी बुझाइ छल, फूसे वाला घर है? आओ आओ। हे, कोनो प्रकार के डर भर नहीं करऽ के है। से नहीं डर लगतै। हाँ। घर में के सब है? उ सब छोड़ू ना, अहाँ कोनो कमजोर छी? कमजोर के बात नहीं के दुनू प्राणी जंगल रह के राजा रहै छै शेर, आ कोनो भी बाघे रहे, कथू रहे, ओहिसे शेर डराइ है? नहीं डराइ है। से तो नहीं डरेबी। हाँ। मगर दुनू प्राणी अकेले रह तो दूसरे मजा है ये। आ, चल चल। जनकपुर वाली नौकर तऽ नहि लबिया? के है जनकपुर वाले? नौकर नहीं है। नौकर नहीं रखने छियै? तोरी अहाँके कथी बुझाइया जनकपुर वाली? हाँ ये। कते बाद में कोनो काज करब ना। आइए। हाँ। अगे दादा, ये क्या है? ये हाथ चला छे पकड़ ने। ई? हाँ। आइए। अहाँ चुपो ना। ये क्या है? आउ न पहिले भीतरी। ना, ई कहू, ई के है? ये दीदी का दीदी, ई मोगिया तो हमरा घर वाला जोर से पकड़ी होता था। ऐसे ना ना ना। काहे? ई के है? हम कहै छी ने। हाँ, कहू। चलू ना घर में कह। ना, हमरा ये कहू, ये जल्दी कहू ना। ये हमरा तो टेंशन से थूक नहीं घोटाइया। आँय? थूक नहीं घोटाइया? हाँ। एक गिलास पानी में कनका चीनी दे के आ थूक दे के सट से घोटू ना। तो क्या चाहिए? कह के के मतलब है? भेल जे 1 बजे ना करती तो घोटा देते ने। ओ के है? सुनू ना। ई मिलकाइन है। मलकाइन? ए, मलकाइन, मतलब हिनके दुआर पर आम किने गेल छलै ने? हाँ, ई मलकाइन भेलै। अच्छा, हम तऽ बेकार में टेंशन लऽ लेने छलियै। नहीं नहीं नहीं, टेंशन लिए के कोनो बात आइ नहीं। गुलटनवा के बाबू। हाँ। ई मलकाइन है ना? मलकाइन है। हाँ हाँ। आइए। मलकाइन। ई नौकरनी रखने छी कि ने? बात सब बाद में करब ने। नौकरनी है तऽ कहियो पूजा पाठ करला अहूँ जे छी। हे के हो गया, नौकरनी ना छियै हम, मलकाइन छी, मलकाइन ना। एक गुलटनवा के बाबू। मलकाइन, मलकाइन। हाँ। मालिक। हाँ। हम मलकाइन। मलकाइन। आई। बुझले? रे बदल खसुआ। कैला? मलकाइन। हाँ, मलकाइन मालिक। घर वाली तोर हम। घरवाली? मलकाइन केना भऽ गेलौ? घर वाली? हाँ। रे कोढ़ी बा, तू कहै छली हमरा बियाहे ने भेल हा, बजर खसुआ। रे बतरा। मच्छर छलै। ना, तोरा थप्पड़ मारली रे। कैला? कैला थप्पड़ मारबे? कैला, कैला? आई गे। बिया। तू थप्पड़ केला मारले से पहिले कहता। थप्पड़ आई लागिन मारली या कि तोरा झूठ बोल के कहूं तू मारे छे आ तोरा दिमाग में ठनका गिरल छलु दारी मत पाई। गे, हम सोमवारी कहने छली, हमरा एते सुंदर घर वाला भेटल ग, बुझले? आ तू तऽ सुंदर। नौकरनी छे। हम नौकरनी ने छै, एकर घर वाली छी। मती मार देलको भोला बाबा तोरा। घर वाली छे, भागे ऐसा। गे दीदी, गे दीदी रे, बुरी मतरा रे, बाजार खसुआ। से रहलो। त तू शेरनी के हमरा खाइ ले लगे रे बाजार खसुआ रे, टून के वाला, टाटी वाला, फोती वाला, हैजा वाला, मरती वाला, टुनकी वाला। आइए कमर कमर सुन लू ना, दिमाग नहीं हाई करती। चलू घर में रहे नहीं तो बा। के बाप न कहे खेल मेल दाई के ना मौजाई के, ई सब तीन काल्हि आयल ग से हमरा मारि धक्का से पक्का कऽ देलक ग। आई देख दही मुरी मजरा जुंडा के, ई बाजार खसुआ रे, बाजार खसुआ रे, कोन कोन पबनी न कलियो रे? बरसाइत कलियो रे टुनकी वाला, तै पासा कलियो तीज पबनी, आ ओहो से नहीं भेलौ त 16 सोमवारी कलियो रे। तोरा बजर गिरतो रे मुरी मचरा टुनकी वाला। रुक, तोरा हम देखबै छियौ जे नाही जे तू आइ हमरा पबनी सन के दिन में जे आइ तू हमरा एतेक बड़का फल देलक सौ दिन लाबि कऽ, तोरा भोल नहीं हो तू रे टुनकी वाला। हम कतऽ जाऊ? तू अइले का 2 दिन लागी तऽ तू घर वाली आ हम बाहर वाली। गे टुनकी वाली, जैसे निकले नहीं छाली, वैसे जनकपुर वाली घिए निकाली। हमहूँ जब उहे घर में टुनकी वाली। लाज नहीं लगी हो करती, घुस जाइ छै घर में अपने मने। घर में ना घुसू तऽ कतऽ घुसू? अच्छा जो ये सब हम दुनू प्राणी रहै छी तऽ एको रति नहीं सोची विचारी छै। तू दुनू प्राणी। एम्हरिया। हम कतऽ जाओ भैया? कतऽ जा, सुन ने, कहै छौ कतऽ जाइ छै से। बट कैस के हमरा भूख लागल हा, फलहार नहीं कैली अभी तक ला। जो आम लगा आगा जल्दी से। जर खा के मर जो तऽ भूख लागल हो तऽ। ये सौती, एहन बात केला बजै छै? तू मर ना। गेले कि नहीं गेले तू? हम नहीं जाबू हम। जइबे कि नहीं जइबे तू? गे गे, जो ना। तब कोई बियाई पपिया सगी सिपाही सौतीन आयल ग तऽ देखै छी धाक जमबै। आनि दै छी फल, लेकिन स्पेशल फल मंगबै लबै सौतीन के। तऽ ई फल खिया के तऽ भक मच्छर छोड़ा देबै। तकर बाद एकरा देखबै जनकपुर वाली से ले लेगा सौतीन पंगा। तोरा तऽ हम दिमाग के घुमा देबू नंगा। चल सौतीन, तोरा के नाम फल खियाबै छी फलहार। हाँ, तोरा तऽ हम एहन फल खिएबौ जे तोरा हम ने छिलमिल्ली बहार कऽ देबू। हाँ गे दीदी, गे दीदी, आब तोरा हम मजा चखबै छी। रुक तू सौतीन, जनकपुर वाली से लेबै पंगा। तोरा तऽ हम, रुक जा तू पहिले। मार एकोटा जे काटि लेलकै तो हमर मुँह तऽ कनि मनि तऽ फुला दियौ। आब ने भेलै। हाँ, ओनाहिते सौतीन जनकपुर वाली चलेबै पंगा तू। आब तोरा देखबै छियौ, हम छिलमिलिया फल खियबै छियौ आ तोरा भोला बाबाके व्रत तोड़बै छियौ। सौतीन हमर सौतीन बना एते बड़का बात छै गे। जे से निकले छाली जे ओहे से जनकपुर वाली घिए निकाली सौतीन। आब तोरा खियबै छियौ, फलहार करबै छियौ, रुक चल जनकपुर वाली देखा दही एकरा तो अपन कमाल जे सब दिन तोरा रखतो याद। तोरा हम फल खियबै छियौ, बहुत सोमवारी के फल। कथी नाम है, कथी नाम धक्का हल्ला करी भीतरी जे चलि जेतौ धक्का मारि के पक्का करि देतै। कोन गाँव के पते नहीं हमरा। कथी हाँ सौतीन, सौतीन है ना, सौतीन गे, सौतीन, सौतीन गे गे सौतीन गे सौतीन सौतीन कथी हल्ला केने से तो उ तो कोन गांव के छी हमरा नहीं पता हो ना। गांव के छी नहीं पर उल्लू खींच के ले ले कि नहीं ले ले से पहले का। हाँ त तै दुआरे सौतीन सौतीन कहै छलियै। आ ले फल गाँव जोर के भेंट भ गेल से नहीं जाए। ई फल स्पेशल फल है सारी। आना कहने छले से मालूम भेलो कि नहीं? हाँ फल फूल, फल फूल आम सब ले लेगा सब कुछ एते चीज है में बातें छोड़ दियो। बड भूख लागल है तू त कब हाँ सुनू ना, कहू ना ए ई खाइब ना कनी घर में बंद क के खाइब, टोला पड़ोसा के सौतीन सबके नजर में थू। हे हमर नजर में कते नीक भ गेलै नै, बड बढ़िया ला ना डाइन जोगिन क दे त भीतरी में जाके खाब की हेतै ना, हेतै की जे जे सौतीन खइए सौतीन कहाँ के घर वाला कत गेलै। ठीक है वाली सौतीन खो खो फल निकलतो तोहर केहन बोल देखी ना सौतीन कहीं के। आप कहीं देर के बाद 1 2 3 4 जनकपुर वाली चलेगा पंगा। हाँ हाँ खो खो फल चुनकी वाली कथी भेलै देखै छियै एक बेर। हमरा तऽ बड़ा बढ़िया, हमरा तऽ पता छै की भेल होतै। हनुमान जी जी का होतै मुँह फुलि गेल। लड़की बुधियार है। सौतीन बड़ खाइ छलै ग फलहार कर फलहार। तोरा तकने कहली हूँ ये सौतीन, तोरा सोचे के चाही ना जेकरा घर में हाथी सन घर वाली शेरनी आ तू पोलियो वाली सौतीन, तू कौन हिम्मत से हमरा घर में एली, केकरा पूछ के एली? एक तो दोनों चूल्ही जारि के हमर बाप मतार ओहि बुढ़वा से बियाह करा देलकै आ तै बुढ़वा में तू एले ग बखरा में नखरा गे सौतीन। खो फलहार कर। दूध लाबऽ गेलै रे बड़ी मचरा। जनकपुर वाली ई के बैठल है लड़की कहाँ है? लबकी हाँ लबकी लबकी ये सुन ना कथी भेलै? लबकी के नाम से कहलिए गुलटेन माँ के बाबू लबकी के लऽ के हम कुछो कहलिए अहाँके एको बेर दोसर के घर आयल तऽ बाहर से मुँह थरका देने रहते, मुदा हम कुछो नहीं कहलिए। नहीं नहीं तो तो बड़ साहसी छै। ऊपर से लबकी के लागे ना गेल छलिए फल फूल लेके आबेला, हाँ। लेकिन जखन है जे फल फूल लेके आबै छलिए गुलटेन माँ के बाबू हो दादा दादा बाहर में जे ओ निक देखै छियै अलियै तऽ बाहर में देखै छियै बा लबकी आ देखियौ ना बा देखियौ ना कथी उ लबकी है? हाँ है तो झूठ बाजै छै। ये हाँ? लबकी है उ लबकी है? हाँ ए, उ तऽ पानिया उ तऽ हनुमान जी जी का मुंह काल सब फूलल है। तऽ लेली हनुमान जी के तऽ लागत सीता जी खा। तो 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 उ ना है उ केना भऽ गेलै? हम तो कते दी कते दी अरे रुक ना। अरे मोरी मचल तोरा जाय देबो हम। सुनू ना ये 3 लटके करो ना आ ई पहिला लट के धरो ना, बाप रे बाप, बड़ा डेंजर बीमारी आयल के दीदी के दीदी। एक बेर केकरो धरे है तो बुझियो ना, छुई है एना क क ओकरो धले है। कोरोनो से बड़ा डेंजर बीमारी धरो ना। हाँ, बीमारी एहि धरलकै? दुआरे, एहि दुआरे दूरे रहो ना। हाँ, हमरा देख देख कनी। ना ना ना। आँय? गुलटनवा के बाबू, ए आ लड़की के लेके ले हम कुछो न कहली। ये गुलटनवा के बाबू, कहली दुनू बहन मिल के रहब। हाँ। आ कहीं जाऊं ऊपरी चल गेली तब हम केकरा ले एहन बात नहीं बात को हमरा कनी देख दे। नहीं नहीं, गुलटनवा के बाबू, उ कोरोना से बड़ा डेंजर है, बड़का बीमारी धरो ना, ते दुआरे दूरे रहो ना। एकर ना बहुत डेंजर है धरो ना बीमारी। गे, तब ओकरा की करबी? हाँ, ओकरा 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 कथी करबी? ओकरा तऽ अपना घरो में बुझाइए पूरा घर के डेटोल से नहाबऽ पड़तै, कैला उ जतऽ जतऽ छूती अपना घर में पूरा घरो बीमार पड़ि जेतै। आँय? नहीं है। हाँ। कोई जन्म न करते। टोलो पड़ोसा के लोग नहीं जानिए गुलटनिया के बाबू। और कदही ऐसे तो हमरा निकला जिया दिए। के हवे। हाँ। हमरा जिया के हवे। हाँ, जिंदा रहबी तऽ 10 गो बियाह करबी गुलटनिया के बियाह बाबू। आब नहीं करबो हम, हम नहीं करबो बियाह, हम बुझि गेलियै बात। टुनकी वाला। हम बियाह करै छी तऽ लागि जाइ छै। आब नहीं ले ऊँट पहाड़ के नीचा। गुलटनिया के बाबू, एकरा हम भगाती। हम पूछै छियै ओकरा। ना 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 ना, बाप रे बाप, थूक से सर है, थूक से। हाँ हाँ। आब केना होतै तऽ? आब गुलटनमा के बाबू, अहाँ ओकरा से बियाह कऽ आयल छी ना, बुझाइए गाँव के लिए बीमारी सड़ जाए। अहाँ जाओ, ओ पलटुआ डॉक्टर है ना, पलटुआ डॉक्टर कभी हमरा चेक कर दी, चेक। जाओ आ एकरा ई सौतिन के मार बाढ़न से मुँह झरका के बेलगबै छी, ताबे हेतै ना। तऽ मरबी केला ओकरा तो? बाढ़न से मुँह झरका के भना ले, बढ़नी में आगि लगा के कभी जो जो तऽ बीमारियो नहीं सरते, आदमियो भागि जेतै। हाँ, ई दूध ले, दूध ले। लाओ, जाओ जाओ। सौतीन बढ़िया अच्छा लगा हमार सौतीन, इन लजी बनला सौती। एहन चलेलियो हम जादू जे तऽ अपना घर वाला के कऽ लेलियो काबू में। आ तोरा तोरा तऽ हम तोरा तऽ हम चुरकी पकड़ के घिसियबै, तोरा घर से निकालू गे सौती नीन लजी। जनकपुर वाली से लेबे पंगा, जो से नहीं निकले छाली वैसे जनकपुर वाली घिए निकाली। सौती निकल ये सौती, उठ उठ जल्दी, मार पीली बनी है। उठ उठ जल्दी उठ, नहीं उठबे मार बारन से तो मुंह धरका देबो चुटकी वाली। चल निकल, चल निकल। हाँ हाँ, सुन सुन सुन, आज एक बार थोड़ा निकल निकल निकाल जल्दी, अपने मन नहीं देवी। कथी ए ये मुँह तऽ नहीं निकले है बोली, आ जे डराबै छै हमरा गोली से। चल चल जल्दी निकल, जल्दी निकल हमरा घर से। नहीं, नहीं। ए, चल चल, नहीं जइबे तोरा तऽ हम सब अइले जे दोबारा तऽ तोरा हम बारहन से मुँह झरका के बेलगा देबो। अखन तऽ बिरनिया से कटेलियो, पचोइया से कटा देबो, सब से कटा देबो।